हमर नाम शोभा झा अछि। हम ई चैनल पर कथा सब अनैत रहै छी। अहाँ सब ई चैनल के सब्सक्राइब कऽ सकै छी। आइ के कथा अछि गाय पर मे जे गाय हमरा सबके कते महत्व आओर लक्ष्मी माता मानल गेल छनि। गायमे 33 करोड़ देवी देवता रहैए। गायके हमसभ पूजै छी देवता समान। गायके मुख जे होइए ब्रह्मा, आगूके ब्रह्माके रूप होइए पा आओर ओहिमे जतेक गायके शरीर छनि, आँखि, कान, दाँत, देह सभटा ओहिमे 33 करोड़ देवताके वास होइ छनि। बादमे लक्ष्मी आओर गङ्गा छुटि गेलखिन तऽ ओ कहलखिन जा हम कतऽ जाउ हम। तखन फेर हुनका गायके गोबरके लक्ष्मी बनायल गेल, गायके मूत्रके गङ्गा बनायल गेल। एहि दुआरे कोनो अङ्गनामे जे काज प्रयोजन होइए तऽ ओकरा पवित्र मानि कऽ पहिले गोबरसँ नीपल जाइए आओर ओहिके बाद कोनो आओर एहन काज होइए जतऽ गङ्गाजल नहि रहैए तऽ मूत्रके लेल जाइए। एकटा मूर्ख आदमीके पास गाय छलै। ओ गायके मोजर नहि करै छलै, मगर ओकर दोसर भाय जे छलै से ओ गायके मोजर करैत रहै छलै। हमेशा सेवा पानी करैत रहलहुँ, टाइमपर खाना देलहुँ, पानि, माड़, तरकारी, तीमन जे गायके खाना होइ छै, सानी सभटा दैत रहलहुँ। आ मूर्ख आदमी जे छलै से ओकरा किछु नहि करैत रहै छलै। तऽ दुनू भाय जे छलैए, जहन ओकर दुनूके मृत्यु भेलै तऽ स्वर्ग लोकमे गेल। तऽ स्वर्ग लोकमे गेलै तऽ भगवानके ओकरा नियम बनायल रहै छै जे ककरा कोन जगहपर मे राखल जाइ छै। तऽ मूर्ख आदमी जे छल तऽ ओकरा कोनो स्थाने नहि भेटै छलै, नरकोमे स्थान नहि भेटै छलै जे तू गायके अपमान केलह, बहुत सारा गायके तू खाना नहि दै छलिही हेँ, तोहर बड़का भाय दै छलौ, तू नहि दै छलही, तू अपन हिस्सा जहन आबै छलौ तऽ एकोटा काज नहि करै छलै, ताहि दुआरे तोरा नरकोमे स्थान नहि भेटतौ। तखन ओ बहुत अथी मनेलकै भगवान विष्णुके, यमलोक सबके, जे एक बेर हमरा कोनो चीजके एहन बता दियौ जे कोनो हम पुण्य केने रहब, कोनो पुण्य केने रहब तऽ हमरा एक रत्ती पुण्यके बता दिअ। तहन हुनकर देखल गेलनि गाथामे जे ई कोन पुण्य केने अछि, तऽ एकटा पुण्य हुनका निकलि गेल। निकलि गेल तऽ कहलखिन कि एकटा पुण्य तोहर छौ जे एगो आदमी जहन प्यासल जाइ छलै तऽ ओकरा पानि पियेने छीही, एक घैला जल पियेने छीही, से तोहर पुण्य छौ आ बाँकी तोहर नहि छौ किछो। तऽ ओकरा नर्कमे भेजऽके तैयारीमे छलै। आ जे दोसर भाय छलैए छोट, तऽ ओ बहुत सेवा पानी सब किछु केने छलैए। तऽ ओकरा कहलकै कि तू खाली धर्मे धर्म केने छै, तोरा जे छौ स्वर्गमे जेतौ, लेकिन तोरा एक रत्ती पाप लागल छौ जे एकटा आदमी छलैए ओ प्यासल, तू ओकरा पानि नहि पियलही, से तोरा पाप लागल छौ। तऽ कहलखिन कि ठीक छै, कहू जे कि जे कहब से हम करब। तऽ ओ करै लए तैयार भेलथि। तऽ जे मूर्ख छलै, जे पापी छलै, कहलकै कि हमरा जतबे धर्म अछि ओतबे धर्मके लेल अहाँ हमरा वैकुण्ठ धाममे रहऽ दिअ। आ ई कहलकै कि जे धर्मात्मा छलैए, जे बहुत धर्म पुण्य केने छलै, गायके सेवा, आदमीके सेवा सब चीज केने छलै, कहलकै ठीक छै, हमरा तऽ कनिके ने पाप अछि, हमरा नर्कमे दऽ दिअ, ताहिके बाद तऽ हम अपन वैकुण्ठे धाम स्वर्गमे आबि जायब। तऽ कहलकै ठीक छै। तऽ ओहिना ही कयल गेलै। भगवान विष्णु ओहि प्रकारके केलखिन। हुनको सबके साथी बनल रहै छै जे ककरा की बही खातामे रहै छै, सभटा लिखल रहै छै। तऽ जे धर्मात्मा छलै ओ जे नर्कमे चलि गेल, ओकरा आस्ते आस्ते कऽ कऽ नर्कमे पिल्लू छलैए, ई छलै, ओ छलै, ओकरा कहियो पिल्लू पिचा जाइ छलै, कहियो किछो भऽ जाइ छलै, ओकरा आस्ते आस्ते पाप लागैत चलि गेलै। आ जे जे मूर्ख छलै, जे धर्म नहि करै छलै, ओ भगवान लगमे गेल। भगवान लगमे गेल तऽ सुबह उठि कऽ फूल तोड़ै छलै, भगवानके पूजा करै छलै, सभ काज करै छलै नीक नीक, आओर कथा सुनैत रहै छलै। तऽ ओकरा धीरे धीरे कऽ पुण्य लागल चलि गेलै। तऽ ओकर जे पुण्य धीरे धीरे बढ़ैत चलि गेलै आ एकरा जे छलै से एकर पुण्य जे छलै एकरा नर्कमे देल गेलै, तऽ धीरे धीरे पापे लागैत गेलै। तऽ भगवानके कहलकै कि आब हमरा कहिया निकालब जे हम ओतऽ आबि जायब? तऽ कहलकै कि तोरा तऽ आओर पाप लागि गेल छौ जे तोरासँ पिल्लू पिचा गेल छौ आओर तू गन्दा काज केने छेँ, तू आब एखन नर्कमे नहि जेबह, तोरा एते भोगैए पड़तौ। आ जे ओ फूल तोड़ै छलै मूर्ख आदमी, इम्हर उम्हर करै छलै, तऽ ओकरा धीरे धीरे कऽ पुण्य लागैत चलि गेलै। तऽ ओ कहलकै कि भगवान आब हमरा कहू। तऽ तोरा कनि कनि कऽ पुण्य लागि रहल छौ। तऽ ओ ओकरा पुण्य लागै छलै, एकरा पाप लागै छलै। तहन शिवजीके बजायल गेल। शिवजीके भक्त छलै। की कयल जाय? तऽ शिवजी कहलखिन ईसभ तऽ अहाँसभ अथी करै छी, जे एतेक पुण्य केलक तकरा अथी करै छै, अथी कऽ रहल छै तकरा अथी करै छी। तऽ फेर ओ दुनूके नीचाँ भेजल गेल। कहलखिन कि एक बेर आओर एकरा दुनूके नीचाँ भेजू। नीचाँ भेजू, तहन जे धर्मात्मा छलैए तऽ ओकर फेर पुण्य केलक, आ जे पुण्य पापात्मा छलबै से पापात्मा करै छलैए। तखन जा कऽ कहलखिन आब छल प्रपञ्चके कोनो काज नहि छै, ओकरा नर्कमे डालि दियौ, एकरा स्वर्गमे डालि दियौ। तऽ कनिक दिनके लेल तऽ ओकरा नर्कमे डालि देल, एकरा स्वर्गमे डालि देल गेल। ई कथासँ हमरा इएह सीख भेटैए, अहाँ कतबो किछु करब, कोनो चीज सही या गलत, कनिक काल लेल अहाँके धर्म भेटत, पुण्य भेटत, आ बाँकी समय फेर अहाँ कष्टेमे रहब। जय मिथिला, जय मैथिली। ई चैनल पर एनाहिए पुरान कथा और बहुत सारा सीख देबऽ वाला कथा और मनोरंजन कथा एवं भगवानों के कथा आयत। त अहाँ सब एहने कथा सुनक खातिर मैथिली में सब्सक्राइब क सके छिये। जय मिथिला, जय मैथिली।